रे बाप, एते जोर से झाड़ा लागि गेल। घरमे कोनो सुविधो नहि छै। जीजाजी, ये जब तक जीजा के बदमी बुझाइए झाड़ा भऽ जेतै। तैयो झाड़ा नहि सटकै छै। जीजाजी, जीजाजी। हाँ हाँ। जीजाजी, एमरे छी। की भेल साली जी? जल्दी आबू ने। ओना केला छटपटाइ छी? हैं? जीजाजी। बाप रे बा, केहन पाद पदै छी अहाँ ये। जीजाजी। लाज शर्म अहाँके नहि होइए? पादा में कोन लाज? तऽ बड़ जीजा छी आ मुँह पर पहावा छोड़ै छी। पादा में कोन लाज, तऽ सट से निकलि जाइ छै। की भेल? पेट उट गड़बड़ भऽ गेल? गैस उस बनि गेल? गड़बड़ नहि भेलै या। तऽ झाड़ा लागल है बड़ा जोर से। अच्छा, झाड़ा लागल है? तऽ चलो चलो चलो, हमरा साथे चलो, झाड़ा फिरा दै छी। कतऽ चलबै? बसवारी में? और कतऽ जेबै? बसवारी में? हाँ। अहाँके यहाँ शौचालय ना है? ना, हमरा की, हमरा पूरे गांव में कतौ शौचालय नहीं है। जीजाजी, जब तक जाबै तब तक कहीं हमरा बुझाइए फराके में हगा जेबै। बगले में आइते, रुकू, हम पानी लऽ के आबै छी लोटा में। जल्दी करू जीजाजी। जीजाजी। हाँ हाँ। जल्दी करू ना तऽ हमरा झाड़ा फिरा जा। चलू चल चलू। के बोल? आउ ना, आउ ना, हमरा साथे आउ, आउ हमरा साथे। के ना गे? आउ आराम से। कथी खा लै छियै अकर बकर? हैं, लोक गांव घर तो जाय है तऽ लोक नीक नीक चीज चार खाइ गो छै, अकर बर्गर खाने रहिए वह हाट में। बताइए। आ 150 पानी पूरी। चलो जल्दी चलो ना, आओ ना। गे। आओ आओ। जीजाजी। जल्दी। के मोहन लेने जाइ छी। आओ ना, बस बस बारी दिसन लऽ चलै छी। हमरा आउ। ई झाड़ा फिरे ने। आउ ना, आउ ना। चलू। चलू चलू। की भेला बुढ़वा भैया? बा, माल के देखै छियै जे है, केहन बात बोले छा? ई हमर साली है का छोटकी। छोटकी साली छियै? हाँ। ई के है? ई बुढ़वा भैया भेलै। बुढ़वा भैया? हाँ हाँ। बाद में- बड़का जीजा लगत। बाद में गोर लगबै, झाड़ा फिर के अबै तऽ चलू ना। ठीक है, कन झाड़ा लागल जाइ छै साली के, हम झाड़ा फिराबै ले। हमहूँ चलियो? है, तू कथी लए जेबा? पगला गेला हन? साली हमारा, तू जेबा? चल चल। नहि तऽ हमहूँ चलियो। है, दिमाग में तोर। चल चल। आ चल, हमहूँ आबै छियो पीछे से। लागै छै हमरा कोनो उपाय लगबऽ पड़तै। जाइ छियै, नहि हेतै चोराइए के देखबै साली तऽ माल बड़ा झकास छै। चलली जाइ। आओ आओ आओ। जल्दी करू जीजाजी, जोर से झाड़ा लागल। एते बैस जाओ। केतऽ? एते पर बैस जाओ ना। एते बैठ जाइए? हाँ, बैस जाओ। हमरा खुला में हगेबो नहीं करता, लेकिन जोर से लागल है कि। अरे, कोशिश करबै तऽ होते। जोर से लागल तऽ झाड़ा फिराइए जात की। अहाँ एते पर फिर ठीक है? हाँ। हम आगे खार रहै छी। एते फिर दिए? हाँ, एते फिर दियौ ना। जाओ ना। ठीक, हम एते ठाढ़ छी बगल में। बाप रे बाप, कहाँ बेसी किछो खैलिए हाट में। चार गो बर्गर खेने रहिए आ तकरा बाद 150 जे छै पानी पूरी खेने रहिए। आ 150 पानी पूरी खेलाके बाद, बाप रे, लागियो जेतै। हाँ, 150 पानी पूरी खेने रहिए, ओकरा बाद 250 ग्राम मुरही सेहो फाकि गेलियै। घरे एलियै तऽ आलू बैगनके तरकारी आ भात। अरे बाप रे, झाड़ा भऽ जाइ छै तऽ बुझाइ छै जेना मन हल्लुक भऽ गेल। लेकिन इहे पैखाना जे रहितियै घरमे आ जहन लगतियै कि फट से जाके झाड़ा फिर लितियै। एम्हर जे आबऽ पड़ै छै ने वन बाधमे तऽ बड़ा दिक्कत। जीजाजी, जीजाजी, जीजाजी! ए बुढ़बा, ए, कतऽ भागल जाइ छै रे पागल? कतऽ जाइ छै तू? एम्हर आ ने, टोल चंबाइस के देखै। ओ जीजा! झाड़ा फिरे। की चल। भेल? की भेल साली? हम झाड़ा फिरे चली आ ई टुकुर टुकुर ताकै चलो, कखन से कखन से बैसल चलो। बाप हम रे वहाँ बाप। झाड़ा फिरैत रहियै। आइ हो बुढ़वा भैया, तऽ इहे हम कैसे झाड़ा पैसा, हाँ? फिरैत रहियै हियाँ तक। तऽ जतऽ हमर साली बैठल छल ओते पर आइ हो? तऽ हम की जानियै हियाँ। ओहो, आब ई बुढ़वा के बात हम बुझि गेली। तखनी जे अहाँके झाड़ा फिराबै लए जाइ छली तऽ अहाँके नीचा से ऊपर तक देखैत देखैत छल। एहिके मतलब है कि बुढ़वा के नजर में अहाँ गड़ गेल छलियै। तखन तऽ नीचे से ऊपर देखलकै, हमरा तऽ बुझाइए कखन से न कखन से बैसल छलै ई, तऽ भीतर से ऊपर नीचा सब देखने होतै। अहियो तोरा कोती लाज शरम नहीं होइया? हम नहि बूढ़ कुछो। भेल जाइ छै, नाक लागल जाइ है। अरे हम कुछो नहि देखलियै, हम झाड़ा फिरैत रहियौ ने झाड़ा भरि फिर कऽ। और जगह तो नहीं फिर, तखनी से झाड़ा फिरे छै, अभी तो झाड़ा फिरे छै। हां, झाड़ा फिरे छै कोती? हम नहि जीजाजी, हम नहि देखलियौ, अब हम हमरा नहि देखलियौ। हमरा अपना ओतऽ पठा दिया, हम नहीं रहब। जीजाजी, हाँ। हमरा अपना ओतऽ पठा दिया। किया? हमरा नहीं बुझल छल कि एक तऽ अहाँके घर में शौचालय नहीं है, आ दोसर में कि अहाँके गांव के बुढ़वा तक छिनारी है, ओकरो मीटा ठार रहे छै। बाप रे बाप, तू नाक कान कटा देला। हा नहि बुढ़वा कटेबो, भैया जाइ छियौ हम। नाक कान कटा ए बुढ़वा। नहीं टेम्पू भेटतो तऽ हमरा रिक्शे धरा दा, लेकिन हम चलि जायब। आब जा नहि, निकल आब यहाँ नहि से। करबो, आब नहि करबो। ठीक है, अरे उम्र है 55 के, दिल है बचपन के। साली जी, बुरा नहीं मानब, की बुरा करबै? की मानब, हम अहाँ सब तऽ बुरा भऽ गेल, सब किछु देख लेने होतै। बुढ़बा चश्मो लगेने चलैया। अरे सुन ना, ओकरा तऽ और क्लियर क्लियर बुझायल होतै हमर सब किछु। छोड़ू ना। हमरा टेम्पू नहीं भेटत, हमरा रिक्शा धरा दिया, हम चलि जायब, लेकिन हम नहीं रहब। जहिया अहाँके घरमे शौचालय बनि जायत तहिया हमरा शौक से आना आनब, तऽ हम आयब, नहीं तऽ हम नहीं आयब। चलू। अरे सुन ना, अहाँ के पिछाड़िए न देखने होत, आँय अगाड़ी थोड़ी देखने होत। अहाँ चिंता करू, चिंता नहीं करू, बुढ़वा के मार के भगा देलियै। अहाँ सुनू ना। आई बुझा जी पिछाड़िया देखने होता या गाड़ी छोड़ देने होता, हमरा नहीं रह के या। सुनो सुनो ये। हाँ। साली जी, झाड़ा जे फिर लिए, कम से कम पेन छुआ तक कऽ लिअ। हम अब अहाँ के घर में खिचनी कर तऽ अहाँ गंदे गाड़ी चल हाँ, जेबै। हम अपने होता पंचुआ करबै। देखियौ, देखियौ। रे हगलियै झाड़ा फिरलियै, अहाँ होता पंचुआ करबै अपना होता जा। देखियौ ये, रुकू ना ये, देखियौ देखियौ, गुस्सा गेलै। अयो वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले? लाइक तऽ कम से कम कऽ दियौ। सही कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है, एक पर एक चटपटा हॉट, तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ। बाय।